हमर तऽ नॉनवेज में माछ भात फेवरेट अछि। ओना अहाँ सबके फेवरेट भोजन की अछि नॉनवेज में? इंसान। की? इंसान। रौ भाई, फंसि गेलहुँ हैं की? हमरा बुझा रहल अइ फंसि गेलहुँ एतऽ यौ। पछिला बेर तू सब बिना नूने हरैद के इंसानक मांस पकेने रहक, पूरा बेस्वाद लागे यार। बाऊ हो, बाऊ हो, ई कोन ग्रह है? इंसान नामक प्रजाति यह ग्रह पर रहै छै यार, कहने तऽ छलियो तोरा। बाऊ, इंसान केहन होय है? हमरा ई देखेबा ने। अरे हाँ भाई। बाऊ हो, भैंसा, भैंसा। भैंसा? अरे नहीं नहीं, यह तऽ छै इंसान, मुंह कान रंग रूप भैंस जना छै, लेकिन छै ई इंसान। एहने होय है इंसान? ब्रह्मांड के राष्ट्रपति श्री लवरी देवी जी के घर में फोटो नहीं लागल छै इंसान सबके, देखने तऽ तू रही, वह इंसान होय छै ना। ओ वाला इंसान, लेकिन ओ तऽ धरती नामक ग्रह पर होय छै ने। अरे यह तऽ छै धरती यार। लेकिन अहाँ तऽ कहने रहियै ओ अर्थ नामक प्लेनेट पर इंसान प्रजाति पायल जाइ छै। हाँ तऽ यह अर्थ जे छै प्लेनेट छै, अर्थ, अर्थे के हिंदी में जे छै से धरती कहल जाइ छै। रौ भाई, अहाँ और के छियै यौ भाई? रोबोट छियै की? अरे भाई सार बेचना बेटा, हम सब रोबोट देखा रहल छियौ रौ। हम सब खपटा ग्रह के एलियन छियै, देवयानी नामक आकाश गंगा से एलियै। सार बेचना बेटा। रे एना केना बेचना बेटा कहि देला रे हमरा? तोरा सबके केना पता छौ जे हमर बाबूजी के नाम बेचना छै? सार के पूरा ब्रह्मांड में हल्ला छै कि तोहर बाबा के नाम बेचन झा छौ आ तोहर बियाह नहीं भ रहल छौ। रौ भाई, हमर बियाहक हल्ला पूरा ब्रह्मांड में भ गेल छै की? अरे हमर सबके राष्ट्रपति जे छथिन ने लवरी जी, ओ कुरहर नामक ग्रह से जे छै से देखैत रहै छथुन तोरा दूरबीन से हमेशा, आ हंसैत रहै छथुन तोहर करतूत देख देख कऽ। लवरी ई के है? पूरा आकाश गंगा में तू अकेल एकलौता एहन प्राणी छै जकर बियाह नहीं भऽ रहल छै। लवरी जी के बहुत हंसी लागैत रहै छै हमेशा तोरा देख देख कऽ। लवरी ई के है? इज्जत से नाम ले रहा करिया। पूरा ब्रह्मांड के राष्ट्रपति छथिन लवरी जी, जेना भारत के राष्ट्रपति छथिन न द्रौपदी मुर्मू जी, तहिना ओ पूरा ब्रह्मांड के राष्ट्रपति छथिन। रौ बॉय, तऽ लवरी नाम किया मतलब छै ने, अजीब नाम छै यार। लबरै करैत रहै छथिन की पूरा आकाश गंगा में? अपमान, घोर अपमान, ब्रह्मांड के राष्ट्रपति जी के घोर अपमान। पिताजी हमरा आज्ञा दिअ, एकरा लऽ कऽ चलै छी आ ब्रह्मांड के कोनो ब्लैक होल में फेंक देबै सार के। सार लड़बी ही एक फाइट में ब्रह्मंडल फोड़ देबो। लड़बी ही? आ आ लड़ ले, लड़ ले। चिल्ला ने हमरा, हम एहि गांव के सबसे बबजेट धियापुता में से एक छियै। आबि जो, आबि जो, देख लै छियौ, देख लै छियौ, आबि जो। रे बे रे, नीचा उतार रे, रे रे रे, खसि पड़ब रे, हड्डी टूटि जायत रे, नीचा उतार रे। हे, आब हम तोरा अपना संगे कोनो ग्रह पर नहीं लऽ कऽ जेबौ सार। यार एकरा किछु कहै नहि छियै, परसुओ ई मंगल ग्रह पर भंगी प्रजाति एलियन बच्चा सबके कनबैत रहे यार। ओ एलियन बच्चा हमरा खौंझाबैत रहे तऽ हम की करतियै? सॉरी करिया है, सॉरी सॉरी, एकरा तरफ से जे छै से हम माफी मांगि रहल छियौ तोरा सँ। एलियनो के बच्चा सब एहन बपजेट होइ छै, हमरा नहि पता छलै यार। अरे यार की कहियो, हम तऽ परेशान छी एकर बपजेठी सँ। परसू राष्ट्रपति लवरी जी मीटिंग बजेने रहथिन, हम सब मीटिंग में बिजी रही आ ई छोड़ा लवरी जी के बेटी पर लाइन मारी छलैया। वएह पर लवरी तेहन तबराक मारने रहथिन जे 10 प्रकाश दूर फेका गेलै। 10 लाइट ईयर मतलब 10 प्रकाश वर्ष दूर फेंक देलखिन रौ बॉय। फेर भेटलै केना ई छोड़ा एलियन बपजेठवा, ई छोड़ा बपजेठ एलियन? पछिला 3 साल से एकरा जे छै से पूरा पछिला 3 मिनट से पूरा आकाश गंगा के चप्पा चप्पा छान मारलियै, तहन जाकऽ ई जे छै से चुनौती आकाशगंगामे छपरी नामक ग्रह पर भेटल यार। बहुत मुश्किलसँ छौड़ा तऽ ओतऽ फेका गेलै एके थापरमे कह। खैर करिया, ब्रह्मांड के राष्ट्रपति जी के आदेशानुसार हमसब तोहर बियाह करबै लेल स्पेशली एलियौ हे। सच में? सुन करिया, तू एगो काज कर, तू हमरा सब संगे करिया सुन खपटा नामक ग्रह पर चल, ओतै तोरा निपटा, हमर कहै के मतलब ओतै तोरा बियाह करा देबो जे छै से, तू हमरा सब संगे चल जे छै से खपटा ग्रह पर। सच में? लवरी जी के तोहर दुख देखल नहि जाइ छै, ताहि दुआरे कहलखुन हेँ खपटा ग्रह पर आबै लए जे बियाह हेतौ तोहर। चलू चलू फेर विलम्ब नहि करियौ, फेर जे छै से बियाह करै ले के नाम पर तऽ हम जे छै से सूर्यो ग्रह पर जा सकै छी। सार सूर्य पर जेबे तऽ पोने झड़कि जेतौ। चलू चलू फेर विलम्ब नहि करियौ फेर। करिया, ओतऽ नाना प्रकारक भोजनक व्यवस्था रहतौ, तऽ तोहर फेवरेट भोजन की छौ नॉनवेज में? हमर तऽ नॉनवेज में माछ भात फेवरेट अछि। ओना अहाँ सबके फेवरेट भोजन की अछि नॉनवेज में? इंसान। की? इंसान। रौ भाई, फंसि गेलहुँ हैं की? हमरा बुझा रहल अइ फंसि गेलहुँ एतऽ यौ। पछिला बेर तू सब बिना नूने हरैद के इंसानक मांस पकेने रहक, पूरा बेस्वाद लागे यार। नून हरैद लगा कऽ तरल इंसान हमरो बहुत पसंद अछि, बहुत टेस्टी होइ छै यार। एकरा फ्राई करऽ से पहिने पोन पर नून हरैद रगड़ि दियहक, से पहिनेहे कहि देलियह। अरे तू टेंशन नहीं ले यार, नून हरैद बुकनी सब रगड़बे एकरा पोन में, ओकर बादे फ्राई करबै, कियाकि एहि बेर लवरी जी के सेहो नोत देने छियै ना, खुश भऽ गेलखुन तऽ हुनकर बेटी एलियनमी सँ तोहर बियाहक बात सेहो कऽ लेबै, तू टेंशन नहीं ले। ओ my God, हमर तऽ लॉटरी लागि गेल यार, एलियनमी हमरा बच्चे सँ पसंद अछि। हे हमरा छोड़ि दिअ, हे हमरा जाय दिअ, हे हमरा वापस लऽ चलू यौ। सबसँ बेसी जे कमेंट आयल रहै ओ जोंकी करमहिया टोलसँ, सबसँ बेसी लोक वएह गाँवके कमेंट केने रहै, तऽ हम एहि कार्टूनमे जे छै से ई गाँवके नाम ज्यादा ऐड केलहुँ हेँ। बाँकी भौर हनुमान नगरसँ आओर नरुआर गाँवसँ, सौराठसँ जोंकी करमहिया टोल, सुपौल जिला अररिया रानीगंज कोसपुरसँ सत्यम झा, घनश्यामपुरसँ प्रभात रॉय, राजाराम साहू भूपट्टीसँ।